कहली ह कथी पंडित जी जेल के से छूट गया से बुझल अहाँ के? नहीं नहीं, उ त जेले में है। है छूट गेल आ उ बुधना से गेल झगड़ा करे लेल, बुझली है? छूटते त पहिले घर रहते ना। ना उ कहलकै जे हम पहिले सज अथी ओकरा से बदला सधे पड़े। ए जहिना हमरा बेइज्जत केलकै तहिना हम ओकरा छोड़बै नहि। गेलै ओकरा घरे। हां बुझलियै? आ घरे जे गेलै तऽ ओकरा जे बता बाती भेलै, ओहि के क्रम में हार्ट अटैक भऽ गेलै। ठीक है ना? सुनू ना, बहुते आदमी के एहिठामका खून मिलेलियै, बुझलियै? हाँ। ककरो खून नहि मिललै तऽ बुधने के खून चढ़बऽ पड़लै। छुआई वाला बुझना के? हाँ, कहीं निकलवा दिए? नहीं नहीं नहीं, ठीक ठाक तो है ना? एकदम ठीक है। हाँ तो ठीक है, तो चलो ना हमरो भेंट करा दो कनी। सुनू सुनू सुनू, ई बात लेकिन पंडित जी के पता नहीं चले के चाही। उ कैला? अगर चलि गेल तो कहते खून वापस ल ले, तऽ अहाँके हरियर लाल साड़ी जे पहिने छियै तऽ उजरा साड़ी पहिनऽ पड़त। बुझि गेलियै? तऽ चाहै छी उजरा साड़ी पहिनी? नहीं नहीं नहीं, हरियरे लाल चाहै छी ने? तऽ ई बात पता नहीं चलऽ के चाही, ककरो नहीं कहबै। लिअ। हे भगवान, हे भगवान, सब तोरे इच्छा से होई हो, हमरा माफ करिया। ओहि बुधना के हम कते दासा दासा कर देलिए, ओकरा बेटी के मारलिए, बुधना के गांव में से निकाले चाहलिए। कते पापी मन के आदमी हम रहलिए जे बुधना के हम नहीं चिन्ह पैलिए। आइ बुधना न रहते तो हम मरि गेलै। छुआ छूत के चक्कर में आइ हमर जान बचि गेल। आइ बुधना खून नहीं दिते तो हम मरि जैती। बुधना कते महान है। हे प्रभु, बुधना के कल्याण करिया हो। उतने से नहीं होते, ताले तक हम बुधना से माफी नहीं मंगबै ताले तक हमरा आत्मा के शांति नहीं मिलते। जाइ छी हम बुधना ल अब माफी मंगबै, तब रे बौआ हमरा से बड़का गलती भ गेलू जे तू ही हमर जान बचेले। जाइ छी हम बुधना। रे कोनी नुकायल छै? ओहि आदमी से हम पैसा लै वाला बात करै छियै। हम पंडित जी हमरा किछो कहली पंडित जी, हम ना कहली, हम ना लेबे लागे रही पंडित जी हम खून। तू दोसर कोई कहलकै दे दे, बोलू दे दे। हम ना किछो कहली पंडित जी। ए आबि रहल छियै केमरा तिरुवन चौक पर छियै। रे तोहर मन तू खून ना देती हम मरि जाऊ। तू खून दे देली तो दुख लगे छौ। बोलू पंडित जी दिन दे ना, हम कहली छुआ जाते। तो डेराइ छै कैला? छुआ देती से बड़का चीज है कि हम बचि गेली से बड़का चीज है। बचि गेली से बड़का चीज। तब तू कते महान छै रे। तोरा हम खराब मानित रहलू, तोरा छूत कहैत रहलू। ना ना पंडित जी हमरा माफी दे दू पंडित जी। रे तोरा माफी कह देली, तू तोहर एहिठाम न हो जगह। तू तो बड़ी महान आदमी छै, तू न रहते तो हम जीती। हाँ, एहि दुनिया में मानवता से बढ़ के कुछो नहीं। एनिया गला मिल। वास्तव में दुनिया में